जी संतो, बहु बिना केकरो न बनतो। अरे कह गए जादो जी संतो, बहु बिना केकरो न बनतो। सही में हमरा बहु बिना नहीं बनै है, बहु बिना नहीं बनै है। आय न कमाइ छलियै न खटाइ छलियै, ताहिसँ तंग आकऽ बेचारी हमर घर दुआर छोड़ि कऽ लहरा भागि गेलै। आ तहियासँ अकेले अपना झड़का फड़का कऽ खाना बनबै छी। आइ रोटी झड़कि जाइ है, सब्जी फकसिझू भऽ जाइ है, आइ अपनेसँ बर्तन मजै छी, अङ्गना घर निपै छी। बुझियौ कि ढोरी ढिल्ला हमरा भऽ गेल करैत करैत घर अङ्गनाके काम, बुझलियै? आ ओनाहितो गाँव घरके लोकसभ ताना मारै है, ढोरबा एहन कोन बात कऽ देलकै जे बौ भागि गेलै लहिरा। ताहि दुआरे जाइ छै ओकरा मना कऽ, बुझा कऽ, समझा कऽ आ बिदागरी करा कऽ लऽ एबै कऽ। घरे रहै छै घर पर की करतै, सौंसे जंगल झाड़ सब भऽ गेलै। आब आइ छोड़ि दै छै, नहि तऽ ने साँझ आरमे चाहे काल्हि खुना सबके छील छालि कऽ नीप पोति देबै आ चमका देबै अङ्गना। जाबे तक जीबू बाल बच्चा पर ध्यान लोक के रहिते छै। आँय की करै छै गे दैया? आँय की कऽ रहल छै? अते तोरा समझाबै छियौ गे बौआ। हँ की करबी, अहिना जे छै से सासुरमे झगड़ा झंझट होइ छै। आँय लेकिन तू मानै लए तैयार नहि छै। जहाँ ने किछु होइ छौ छुलकल चलि अबै छै एहिठाम। गै हम तोरा नीके कहै छियौ, तोरे भलाइके लेल कहै छियौ। गाममे लोक हमरा चलऽ नहि दैया, बात तो नहि बुझै छी बौआ। कहलियौ कि की करबी, अरे सबके दिन एक समान नहि होइ छै। घरवलाके बड़ा प्रेमसँ पटिया कऽ मना कऽ अथी कऽ कऽ राखऽ पड़ै छै। कने सन किछु झगड़ा होइ छै आ छुलकल चलि अबै छै। आँय, लोकसभ हमरा हँसैए। बाबू सीधे मुँह कह ने जे हमरा ओहिठाम तू खाइ छै पियै छै, नून तेल जलखा आनै छी तऽ हमरा भारी लगै छै, चलि जो। देखियौ देखियौ। आँय, एना देखियौ घुमा घुमा नहि कह। जखने एकरा छौड़ीके किछु कहै छियै हँ तऽ हमरा कहऽ लगै छै, गै कथी लए हमरा तू भारी लगबै? गै तू हमर संतान छै, ई नहि जे बियाह कऽ देलियौ हँ तऽ हमर भार उतरि गेल। माय बाप जाबे तक जिंदा रहै छै ने ताबे तक अधिकार रहै छै। बाबू आँय, ई कह तू जे बगैर बात के हम आइ तक तोरा दुआर पर एलियै हन? आय तू बेटी के दुख दर्द किया नहीं समझै छु? हमरा अट्ठी चढ़ के मारि मारैया, ने ओ कमाइया ने खटाइया। आय हर चीज ले हमरा शौक सेहनता जारि कऽ रखने यऽ। एक बेर कोनो चीज मांगै छी बजै छी तऽ सौंसे देह माल जाल जकाँ डेंगा दैया। तोहर मोन इएह होइ छै ने जे हम मरि जाइ खपि जाइ घरमे, तोरा दुआरि पर नहि आबी? देख आँय? देख नहि आइब, तोरा भारी लागै छै ने? मरि जेबै जहर माहुर खा कऽ, दुख पड़तै तऽ कतौ डूबि धसि कऽ चलि जेबै दुनिया से, गै लेकिन हम तोरा से दुआरि पर नहि नहि कहै एबौ। छियौ। नहि हम एबो मेजमान के नीक जकाँ समझा देबो। गै की करबही, गाँवमे देखै छी कते लोक थू थू करैया। आँय? कहाँ गेलियै? के छै के छै के? ओ बाबूजी, आहा गोर लगै छी, गोर आ लगै खूब छी। आनंद, खूब आनंद रहू। बुझियौ हमरा बुझाय कि हमरे चर्चा एतऽ चलै छलै की। हँ हँ हँ, ए, कहाँ एको बेर फोन तोन केलखिन आ कि अबै छियनि बाबूजी? लौ रे सासुर जे एबै जे हम फोन कऽ के एबै, ई तऽ नहि। अपन घर दुआर भेलै। हाँ अहाँ के घर हमर आन कोई के घर बाप भले रे। आ हमर बाप के घर अहाँ के अपना बाप के घर भ गेल। तू बाबू नहीं बज। आ ई हमरा 24 घंटा की कहै छै से तोरा पता छ? बाप के घर छौ, अरे- बाप के घर छौ, जो अपना बाप लगे रहिए, अपना बाप से गई रहिए। बात हाँ, में ई हते किया बात। एलै ठना अरे बेर? मेजमान एलखिन आ पानि धैया इनका हाँ, दो- चाय बना के तू दही। दो चाय बना के, तू दो पानि क क। ओते सुख रहते आ ओते अथी रहते रहे ने, ताई तोरा दुआर पर नहीं भले जेतै, अहाँ तोरा जते सुनै। बात हमरा कहि लिअ, हाँ गलती हमरे में है, तें दुआरे हमरा सुने पड़ै है का। आँय ओनाहितो जे है कोरियठवा छलियै, न कमाइ छलियै न खटाइ छलियै, आ ताहि दुआरे अहाँ जे है ससुरारि से लहिरा भागि गेलियै। मेजबान आ हमरा बड़ दिक्कत होइए बाबूजी, ओतऽ पर अपने से खाना बनबै छी, अपने से जे चूल्हा नीपै छी, बर्तन मजै छी, भात जे फकसिजू भऽ जाइए, तरकारी कुझुर भऽ जाइए आ रोटी जरि जाइए क। बुझली गाँव घरके लोक सब से ताना मारैत रहैए बराबर। अही की के बात ताना नहि भेलौ? मारैया। की बात भेलौ जे बहू भागि गेलौ तोहर? तऽ कहबे करत ने। आँय, हमरा नहि ताना मारैया। तऽ वएह बात सुनैत सुनैत हम आजिर भऽ गेली, ताहि दुआरे अपना बहू के हम बिदागरी कराबै लए एली हँ। अच्छा अहाँ के लगैया कि जे अहाँ आइए और हम चल देबै? है। बाबू हम नहीं सुनबो तोहर बात, हम नहीं सुनै वाली। अरे हम गप करै छियै ने, तू चुप लागै। जे गप करवा के छ छौ से कर, लेकिन तू हमरा विदागरी नहीं कर सकै छौ। हम नहीं जेबो त नहीं जेबो। अचरा हम नहीं फैला जेबो। के हम भीख मांगै छी। अच्छा, अचरा पाय फैला के हमरा संगे चलू, आब हमरा नहीं बनै है यहाँ बिना, बुझली? ओनाहिते हम ओछाइन पर कछुरिया कटैत रहै छी। देखियौ। अहाँ रहै छली तऽ अहाँके भरि पाँच के धऽ कऽ हम सुतै छली कऽ। चुप ने बुझलियै? जा, चुप ने बाजै छै ठा। आब ओ तकिया लऽ कऽ सुते पड़ैया, तकियोमे रुइया कम है जे छुछुन लगैत रहै पजियाबैमे, बुझलियै? ताहि दुआरे गोस्सा पिता जे है से हमरा हाथ पर ठोकि दिअ, बुझलियै? आ चलू हमरा संगे। मेजबान, आइ एकटा बात कहू तऽ ई किया भागि कऽ चलि अबै छै? किया एते मारै छथिन? आँय? नहि कमाइ खटाइ छलियै ने, भरि भरि दिन ताश खेलै छलियै पंचायत भवनमे बैस कऽ। आइ करियठवा छलियै तऽ बेचारीके नीक निकुत नहि आनि कऽ दै छलियै कऽ, ताहि दुआरे भागि गेलै। कोइ घरवाली कहत न कमाके लेल, आँय, नीक जकाँ नीक कमाउ, नीक खाउ, नीक जकाँ तरक्की करू। अरे घरवालीके काज की होइ छै कि घरवाला यदि गलत रास्ता पर छै तऽ ओकरा सुधारी, आँय, तखने ने घरवाली भेलै। हाँ। घरके नीक जकाँ आब हम राखी। बाबू क्रिया खा कऽ एलियै हन जे आइ के बाद जे बढ़िया जकाँ हम राजमिस्त्री में जा राज मजदूर में काज करबै, आ ओहि के बाद जे हम बहू के सब मन के बात पूरा काज पकड़लियै हमहूँ कतऽ? अपना बाबू के क्रिया खैने छियै जे हम तोरा संगे जैबे नहि करबो, देखी। रहबे नहि करबो। जा जा जा। जा, जा। एना में तऽ जे मन सुखाले आ पेट भूखाले हमरा रहि जा। कते दिन आँय? एहिठाम रहबह? आँय, लोक सब की कहै छै? नहि, आब एक मेजमान एलखिन, गलती मानै छथिन तऽ की करबहक? केतनो तू हमरा सुगा जकाँ पढ़ेबहो तऽ हम ई सुनै वाली नहि छियै। जा, कियाकि देखियौ। घर में हमरा दुख होइ छै, हम मारि खाइ छियै, नहि कमाइ छै नहि खटाइ छै, एकर रोज रोज के इहे धंधा छै। कते दिन बाप के देहरी पर रहबै? हिनको बेचारा के दिक्कत हो जाए जोरे चीते में। हाँ। आँय? तऽ जाहि दिन बाप के जान पर बेसी पड़ जेबै ने, ताहि दिन कतौ डूबि धसि कऽ मरि जेबै, लेकिन देखियौ, सारा दुआर तोरा देखियौ, संगे नहि बाप जेबै। रे से सब बात नहि करियौ, से सब बात नहि करियौ। केना कहियै जे मेजमाने के गलती छै? गे गलती देखियौ तोरो ने, छौ। जिद बनने है, जिद हाँ, बनने है। हमर किया नहि गलती छै? हमर इहे गलती छै जे हम भाई के तोरा ओहिठाम चलि आबै छियै, एतनी हमर गलती छै। आइ हो, एक औरत के अगर ओकर पति नहि कमेतै नहि खटेतै तऽ ओ केना जीतै? एक दिन हम ऐच पैच करबै, 2 दिन हम कर्जा बियाम उठेबै, आ 3 दिन तो सब तोरा देख- लग से लऽ के जेबै, कते दिन? गे कहै छै ने कि आब नौकरी अच्छा, कर, आब कहाँ काज। तू ही जानै छौ। अहाँ के बाबू के माथा बहादुर क्रिया खाइ छी कि देखियौ, अहाँ के आँय? सोम के अंडा, मंगल के जे है के मछली, हाँ। ओहिके बुध के बाद जे है खस्सी के मांस, हाँ। आ ओहिके बाद जे है अहाँ के बृहस्पति के कोकरा के सब्जी। हाँ। है ना? अहाँ के हम आब खुआएब। कथी, आब कथी क्रिया खेलियै ना? अहाँ के सब चीज हम पूरा करबै। रे बाजार पारुआ, तू ककड़ा के सब्जी दे नहीं दे, बकरा आनि कऽ दे नहीं दे, रे तू आलू आ प्याज हमरा कीन कऽ आनि कऽ देबही न, महीना के तू 2000 हमरा हाथ के दे देबही न, तऽ हम नीके जकाँ हाँ, तोरा घर के हाँ, चला अहाँ देबौ। जे कहबै हम सएह करबै। आब भगलू ना? 400 देहारी कमेबै, 200 के हम देबै। बाबू, तू नहीं एकरा जानै छो हो, गाँव में सबके एहिना बोला के लेलिए, एक दिन बड़ पैर मारलक के रात क्रिया खा लेलकै, हमरा लगा लगा के सब गेलै तऽ हमरा टिचोरी के मार मारलक के रे। गे, आब नहीं मार तो शपथ हमरा। केना नहि छौ? केना यकीन दिलैयै? केना यकीन दिलैयै? अरे हम नहि क्रिया जेबही। खाइ छी हम अहाँके। नहि जेबा, हम नहि अरे हम क्रिया खाइ छी अहाँके बाप के टाकी नहि फूटि जाय। हट, हँ, की बाजै छियौ? हट, जे मन में अबैया से बाजै छै। हम अपना- हमरा टाटी फूटि जेतै? आँय? हम अपना बाप के दऽ कहै छलियै तऽ बात लटपटा गेलै। हमरा बाबू के टाकी नहि फूटि जाय। हम जे कमेबै जे अहाँके बेटी के आधा बाँटि कऽ हम देबै। आ ओ जाइ लए तैयारे नहि छै, से की करबै? चलू ने ये। कनी जइयौ, जइयौ, मनैयौ, मनैयौ। जाइ छै बनबै लए। की करे, सुति कऽ उठे रहै, राति में सपना देखैत रहे जे भोरे जाके केकरो कोनो चीज काटि कऽ लियेबै। ये मंगला बौआ। हाँ भौजी। कतऽ जाइ छियै? जाइ छियै खेत तरफ। कतऽ जेबै कल? दूर कत- देखलियै धान में पानि छै कि नहि, ते पानि भेलै हन। अहाँके धान में तऽ मारि बड़ा नीक पानि है। हमरा देखै छियै धान के मौगी सब छोपि कऽ लिअ लैए, माल जाल वाली सब। वएह देखे गेल छलियै सबेरे खेती सबेरे। के नहि देखभाल करबै तऽ कोई काटि के लइए ने जायत। बाप रे, मत पूछिए बौआ, एते पैसा खर्चा कऽ कऽ जोतबेलियै ये, जौ नहि मिलै छलै तऽ केना केना कऽ कऽ धान रोपबेलियै, से मौगी सबके लाज शरम नहि होइ है, जा कऽ धान के काटि कऽ लिअ अबै है। कहू ने, कैला हमरा रोकेलियै? कहली कि उ नहि है घंटी बुढ़वा के बेटी छोरी से करके भी सही छै। हाँ, अतै रहै है क नहि जाइ है क सासुर, कुछो होइ छै की? आब से हम की जाने गेलियै, अहाँ सब गाँव में रहै छी, हम तऽ काम काज करे वाला लोक छियै ने। ये बौआ। मर्द पुरुष छियै, बाहर भीतर रहै छियै। हम लेकिन तऽ- अहाँ सब तऽ गाँव घर में छै, अहाँके पता होत की बात छै, किया नहि जाइ छै, नहि जाइ छै से। वएह ने कहली, ओकर घर वाला आयल बोलाबै ला, सुनलियै या चलल छलियै भोरे भोरे ने तऽ सुनलियै या कहै छलै छै जब नहि जेबै हमरा मारैया पीटैया, से हम नहि जेबै, हम अतै रहबै। अतऽ रहि कऽ की करतै? सासुर में लोग दुख सुख काट के रहे है कि नैहरा में रहे से कोनो फायदा है आँय? वही कहै छै ने। दूगो दू रुपया कमा है आ ई अपना सासुर में रहे वही नीक नून रोटी खा के अपना सासुर में रहे कि कनका दुख होते भागि गेतै ओतऽ से बोरा झोरा बान्हि के आँय हम सब नहि रहै छी दूगो घरवाला बाहर में कमाइ अपने खेती बाड़ी करै छी एतऽ रहै छी अपना सासुर में रहतै से नीक अरे रहै ई छै बात तऽ बाप के ने सोचे के चाही हाँ। आँय? बाप जे रखने है बेटी के घर द्वार में तऽ ओकरा नीक लगै है ओएह जब तक ने। बेटी कुमार रहै छै तब तक माय बाप के देहरी पर रहै छै आ बियाह शादी करै छै तऽ अपना सासुर में बसे के चाही आँय आ से देख- बियाहल बेटी के घर में रखतै कि जानि गेलियै ओकरा सबके मन में कथी है हमरा बुझाय ककरो से चक्कर उक्कर चलैत होतै तें दुआरे रखने है हाँ ये बौआ सहिए कहलिए न तऽ घर वाला केकरा के ने मारे दुनू प्राणी में केकरा ने अरे झगड़ा पति लड़ाई पत्नी में होई है। सबके लड़ाई झगड़ा वएह हमरा ने। हमें नहीं होई है हाँ, हैं? होई है ने तऽ। जहाँ एक जगह हरिया रहे तऽ ढरमनेबे करे है ताहिके मतलब कि घर द्वार छोड़ के लोग भागि छोड़ के जेतै चल- नहिरा घर नहीं छोड़ के रहतै चल, हम नहीं जेबे हमरा मारैया पीटे तऽ इहो बदमाशी करैत होतै तब ने मारैत होतै ई तऽ सब बात पहुनमे में गलती देखियो तऽ नहि एक हाथ होतै। से ताली नहीं बजे ताली दुनू हाथ से बजे वएह ने। तो दुनू में गलती होते तभिए ना होते होते खटपट कि एगो जाने। लरम रहते एगो गलम रहते गरम रहते तब ना दुनिया चलते आ दुनू जे गरमे रहते तो केना चलते। अरे हमरा कहे के मतलब है घर वाला दूगो बात बोलते तो घर वाली टेर के चल जाते, घर वाली दूगो बात बोलत तो घर वाला टेर के चल गेल तब ना होए। अब दुनू कहते जे हम महाबली छी, कहते हम महाबली छी, तो दुनू लड़ मर। उहे हाँ? बात नहीं तो तो लड़ते लड़। आपस में लड़ते मरते। हाँ, तो लड़ मर के अपना सासुर में नहीं रहते कि नहिरा में कथी करे ला आते। दूर पता नहीं की चले नहीं ओहे चले ने। मन में। अच्छा ठीक छै, एहन कोनो बात छै ने हाँ। हमरा घर पर जाके बुढ़वा के बेइज्जती बेइज्जती करबे आ छोरियो के कहबे कड़कबी के हाँ। देखरी की बात हो जे तू एता घर में जाके छी कहबे न त एक बेटी टाटी के लोग बियाह क देता सब आके गांव में बैठे लगते कहते हम हेतै नहि तऽ। कहते ना सब देखले देखते सिखले सिखते जते सिखते बियाह छोरी सब बियाह भेलै गांव के छोरी के ओहे ने। सब कहते हमहूँ बापे माय के दूरा पर रहब रहते ने के कहते भरपाई करतै? फलामा के बेटी रहै छै एतऽ तऽ हम नहि रहबौ आँय दूगो बात कहते घर ला आ डोली खोगी उठोते भागि जते। अच्छा ठीक छै भौजी, हम ओकरा घर पर जाके ओकरा कहबै आ पूछबै जे आखिर बात की छै किया नहि जाइ छै। आ सुनू ने, कहै छै कनिका हमर खेत देखैत रह मौगी कोनो जाते काल चुप्पे सानी ओकरा कुछो नहि कहबै आ यहाँ हमरा आके कहबै ओकरा तऽ हम दंड जुर्माना करबै तेहन मार मारबै झोटा पकड़ के पोटा नहि बाहर कऽ देली तब के बात। ठीक है ठीक जा है, हम कनिका जाइ देख। छी। लोग सबके की भऽ गेलै हन? अरे बेटी के विवाह करे है तऽ ससुराल भेजतै कि एते बरख दे। ओ घंटी काका कतऽ जाइ छ? आँय तोरे बारे में हम चर्चा करते अबै छलियै। हमरा बारे में? हाँ। की कोनो सामान तमान के जरूरी छ? अरे सामान के हमरा कथी ला नहीं, नहीं, घटी तो रहल? भगवान हमेशा के किछु किछु मांगे ला अबैत अरे रहै छै। भगवान के दिया हुआ बहुते कुछ हमरा पास है। हम ई कहना चाहै छलियै, नीके बात कहना चाहै छलियै, गुस्सा नहीं करिहे। देख बेटी के विवाह किया केलहक? जे ओ अपन ससुराल बसै रसै वहाँ पर आय बड़ा सुख से रहै। आ बेटी के विवाह कऽ देलहक आ बेटी तोरा यहाँ पर हमेशा रहै छ, गाँव घरमे पूरा गुदुर गुदुर है कि बेटी के अगर रखही के छलै तऽ कथी ला बियाह केलकै? नहि करता। अरे बेटी जते ससुराल बसै है ना तते नीक होइ छै। आ ससुराल छोड़ के बियाहल बेटी जे नैहरामे बसे लगै है तऽ तरह तरह के गाँवमे लोग सब कुदुर बुदुर करे लगै, किया की कमी है, की कथी भेलै, की घटी भेलै। हमरा की एकटा भेलै? चीज बाप बजने जा रहल छै, हम मुँह बंद केने छियै। आँय तऽ तोरा एहिठाम पठा दिअ, आँय 2-4 महीना रखबहक? आँय देखक अब तू बात के उल्टा समझ लेलहक। उल्टा हमरा हौ, एकटा बात कह बौआ, बेटी हमर छै, हम बेटीके रखने छियै, हम बेटीके बियाहके लिए खर्चाके लिए, आ जँ ओकरा मन छै कि हम 2-4 महीना एहिठाम रही तऽ तोरा सबके ई करेज किया फटै छौ? देखक, करेज फटे वाली बात नहीं छै, तोरे भलाई के लिए कहै छियै। हट, हमरा भलाई के लेल कहै छै। देखक। जमहर जाओ साला गौआ सबके एक बेटी के किया रखने छै, बेटी के किया रखने छै, है हमही टा रखने छियै। गाममे कते लोक छै जे बेटी के हाँ एहिठाम घर जमैया अरे बसा रखने छै गाँव में 1 से 2 दिन, 2 से 3 दिन, 5 दिन, बहुते बोले 5 दिन। हमरा है ना? एकटा ई छै। लेकिन 6-6 महीना गरसिया काट के रहते यहाँ हम पर। तऽ छै यो के- हमरा ओहिठाम हमर अन्न खाइ छै, हम कमा के दै छियै, तऽ तोरा सबके किया करै? अहाँके तऽ नीक लगैया। नीक अहाँके लगैया। नीक लगैया, मगर गौवा समाज में जाके घूम के देखियौ की की रंग के बात कहै छै। कोन सरवा कहै छै गौवा की- हमरा खर्चा जोड़ैया? कहै छै कोन ओ जोड़ैया? लड़की के घर वाला आँय? छोड़ देलकै, वहाँ पे औकात हाँ, नहीं छोड़ है। देलकै, तेहन छोड़ रंग के देलकै। बात। देखहक, आँय? बेटी के नैहरा सिर्फ 9 दिन के लिए आ फेर ससुरा फेर 100 दिन वएह। के लिए सबसे नीक होइ छै, बुझलक कि नहि? हम गौआके नहि मानै छियै सरवा। जहिया बियाह बेटीके केलहुँ सौंसे गाममे सब ओहिठाम कर्जाके लेल, हँ कि 10,000 से मदद कऽ दऽ, 50,000 दऽ दऽ, हँ ब्याजे पर दऽ, एकोटा सरवा जे छै से पाइ नहि देलक। जतऽ ततऽ से बियाह कऽ कऽ धूमधामसँ बेटीके हम बियाह केलहुँ। किया केलक? आँय? किया केलक बियाह? कि हमर बेटी है ससुराल बस है, बढ़िया तरीका से रसे बस है। हँ, तऽ पाहुनो किया? अबै छथिन, भेंट करै छथिन, चलि जाइ छथिन। आँय? किया नहि लऽ जाइ है उहा? किया कमी नहि किया लऽ बुझै जाइ छै? छियै? आँय? हँ? हे, तोरा किया बुझै छै कमी? तोरा तऽ बेटी छेबे नहि करऽ। आँय, तऽ तो की बुझबहक बौआ? आँय, जे बियाह करबै बेटीके काल्हि बेटी जवान नहि है तऽ हेतै। बहिन तऽ है ने। हँ, तऽ हम तऽ बहिन बहिन के विवाह केने छियै ने। हँ, तऽ केने छह, ससुराल केने रसे बसे छह। छै ने। ई हँ, कि एतऽ पर आके रहै छै? एतबे बात, जतऽ निकलू किया बेटी छ, ए जमाए छोड़ि तो देने आगे छ, तऽ बात- दोसर बियाह करबहक, हम 4टा बियाह करबै, तोरा मतलब छह? कहावत में नहीं छै कि भैंस के आगे बीन बराबर से कुछ नहीं हो से भैंस कहते पजुराइए। आ देख बौआ, केना जे तोरा कहि हाथ दै मुँह छियौ, छौ। आइ जे बाजि लेला बाजि लेला, आन दिनसँ जे बजबै ने तऽ हम नहि बुझबो जे गामके छौड़ा छै या के छै। अच्छा, जा जा जा। पागला कि नहि सरबे। तते छलै परोड़ के तरकारी करगर बना देने जे हमरा 3 बेर पैखाना फिरे पड़ल हन। हाँ हाँ, ससुराल में खूब खाओ आ दौड़ दौड़ के झाड़ा फिरे ला जाओ, बुझलिए? की कहै छी? है पति तहा कनिको ला शर्म अहाँके होय है कि नहि होय है? बेला जा बेशर्मा कहीं के। बियाह लोग करे कथी ला? अपना परिवार के घर पर रखे ला, खियाबे ला, पियाबे ला, कमा के दै ला कनिया के। आँय, आ से बहू के यहाँ पर बैठे नहि छी आ भरि ढेर खाइ छै, गाछी में जाइ छै हगे ला। यौ, बता भऽ गेली। हाँ? आँय? आँय, उल्टले हमरा यहाँ जे अथी कहै छी। तऽ आँय? केकरा कहिए? अहाँ के बहू है, अहाँ के परिवार है, अहाँ ने रखबै अपना घर दुआर यौ। तऽ तें दुआरे ने विदागरी कराबै लए एलियै हन, आ से मौगी नहि मानै है, झगड़ा झाँटी हमरे से करै है जे हम नहि जायब ओतऽ पर, हम किया ओतऽ नहि नहि जेतै? जायब। बियाह कथी ला लोग करे है बेटी के? नैहरा रहला कि ससुरा बसेला? गलती छलै हमरामे, न कमाइ छलै न खटाइ छलियै, ताहि दुआरे ई घर छोड़ि कऽ भागि गेलै लहिरा। लेकिन हमरा बादमे अफसोस भेल, जब अपने सब काम धंधा करे पड़ल हमरा, तऽ हाँ। अफसोस भेल, कहलियै नहि, बहु बिना नहि बने वाला है। तब आ कहलियै हम विदागरी कराबे, आ से मौगी मानिते नहीं बात के। मानते किया नहीं यौ? ओकरा बाप नहि कुछो कहै छै? बापो कहलकै बात, लेकिन ओकरो बात के जे है छप्पर फेंक देलकै। तऽ एहिके मतलब है कि ओकरा मन में कोनो खोट है, कोनो पाप है, या कोनो छोड़ा से चक्कर चलि रहल है। ताहि दुआरे कहै छी जे यहाँ तऽ रिश्तामे सले साहब लागब आइ ने, कनि चलू हमरा बौके कनि समझेबै बुझेबै आ विदागरी कनि अरे करबा देबै। समझेबै की जरूरत पड़तै तऽ ओकरा 2-4 मुक्को मारबै, 2-4 लाइतो मारबै। बुझलियै। एहि दुआरे कि पति पति होइ छै, ससुरारि ससुरारि होइ छै। उएह ने कहली। माय बाप गरीब है, केना केना कऽ के बुढ़वा ओकरा बियाह केलकै, अभी ओकर कर्जा सबटा ओकरा माथा पर छैहे, आ तब जे यहाँ पर रहतै आ तब आनाकानी करतै जाय लए ससुरारि बसै लए, ई सबसँ बड़का गलती छै ने। 3 दिन से आके बैसल छियै, राति दिन पोल्हा रहलियै हन, खुशामद कऽ रहलियै हन, ये चलू हन, जे भेलै से भेलै, गलती आब नहि होत, जे कहबै से होत, तैयो तैयार नहि भऽ रहलै। अच्छा ठीक है, हम छी ने, हम चलै छी अहाँके साथे, चलू साथे, आ तब ओकरा हम समझाबै बुझाबै छी, आ नहि समझतै तऽ बढ़िआँसँ ओकरा ठीक करबै। चल चलू चल चलू आउ कन। अच्छा, फसब डीलरबा के, आँय? रोज रोज कहै छै काल्हि आबि कनिया ये, परसू आबि कनिया ये, आ गेल छलै तऽ आइयो कहलकै से लिंक नहि काज करे। आँय? की भेल? की कहू ये बौआ, आइ कई दिन से दौड़ दौड़ के जाइ छै डीलर तर जे चाउर गेहूँ देवे ला, से की कहै छै लिंके नहि काम करे। अहें कहियौ तऽ एहन कहियो पहिले ही नीक छलै। ए उ सब ना आब दाना चोरबे लगलै हन, चोरा के बेचे लगल हन, ऐसे बुद्धू बनावे लगले हन। जाके एमओ के कहे पड़ते ब्लॉक में, तभी जाके सीधा होते। ये बौआ, हाँ। एगो बात कहू? की? एगो बात पता चलल? कथी? उ नहीं है घंटी काका? हाँ, कहू ने। ओकरा ओकर बेटी नहीं है शनिचरी, हम्म, और घर ला बोलाबे ला आयल होय, आ से छौरी जाय ला तैयारी नहीं। हमरा बुझाय नैहरे में छोरा रखने है, तें दुआरे नहीं जा रहल की है। जाने गेलिए कि इएह हम बात सब हो हो गेलै सके है। सब खेलिया घंटी सब। बुढ़वा हमरा भेटलै छल, हम इएह बात कहलिए। ए बौआ, हाँ। तऽ घंटी बुढ़वा मिलल छल तऽ कथी कहै छल? अरे हम हमरा कुछो नहीं कहै छलै, हम ही कहलिए एहो से तू बेटी के विवाह केलक कथी लए? हाँ। नैहरा बसेला कि ससुरा बसेला? हमरा कहै तोरा से की मतलब? मतलब मतलब है अरे जा। लोग सब देखा गांव घर में नहीं घूमे सक, हम घूमे छियै ना, लोग सब तरह तरह के बातें करे है तोरा बारे में। हाँ, कि बेटी के विवाह केलकै, लोग वहाँ पे औकात नहीं है, खाए के पिए के दिक्कत होता है, बेटी के यहाँ पर रखने है। अरे बेटी जते हमरा कहे के मतलब है जब बेटी के बियाह करे गेलै तऽ देखती के ने लड़का केहन है, कमाई खटाई वाला है कि नहीं, घर द्वार है कि नहीं, जमीन जथा है कि नहीं, तऽ तहिया करे खनी नहीं कलकै देख सुन के। अरे आ याय जे हम बेटी के एता रखबै से केना होतै से अरे कहियौ। भौजी, हाँ? गलती ओहो छौरी के है। उ चिन्ह अहाँ नहि अहाँ तऽ पर घर के बेटी छियै ने, हम तऽ इएह गाँव में जन्म लेलियै ने, हमरो छौरी के चिन्है छियै बचपन से केहन है। से तऽ राम एक नंबर के लबड़ी है, लबड़ी कम नहि बुझियौ, बुझलियै कि नहि? रोज के छोरा मोरा फंसे हो, ताहि दुआरे नहि जा रहल ससुराल। ये बौआ, घर वाला केनो रहे ना आ जकरा हाथे जे माय बाप हाथ धरा दे ना तो वह जन्मो जन्मान तक रहे है। अरे किया नहीं रहते, हमरे सबके देखै छियै भैया परदेश में खोटे यहाँ घर द्वार में काम काज करै छियै आ रहै छियै। आँय कहै छी कि से जाउ तऽ हमहूँ जाइ छी, जाइ छियै देखे के घर धिया पुता हमर केना है नहीं है। खाइ छी अपना बाप के कमाइ छी अपना बाप के देहरी पर आ भारी लगै छै सौंसे गाँव के लोक। आँय सब मौगी मर्दाबा सब हमरा बाप के सिखबै पर लागल छै जे ताकि केना बेटी के भगा दे एहिठाम से भगा दे। आब के दाइ माय बाप हमर छै तऽ माय बाप के दूरी पर नहि अयबै, दुख हेतै बेकल हेतै तऽ दुनिया के दूरी आब नहि लोक चला दैया हमरा। हाँ की विचार करा हैं गई नहीं जिया देबै हमरा। हँ, तोरा कथी होइ छै? तोरा जहर माउर खिबै छै कि ठोठा पर लादि दै छै? कथी करै छै? तो जहर माउर कथी लए खिएबै? काल्हि हम मरि जेबो बुझली ना, हम अपने मुँह के दवाई खा लेबो, खा लेबो, हमरा दाह संस्कार कऽ दिहे बुझली ना। भोज करऽ के हेतौ तऽ चिकन जकाँ भोज कऽ दिहे आ तकरा बाद जे मन हेतौ रहऽ के मन हेतौ तऽ रहिए, जाके मन हेतौ तऽ जइहे। आइके बाद यदि तोरा हम कहियो तऽ तोरे जनमल हम होइयो, हैया हम बैसलियो बुझली ना, किछु नहि कहबो रहै सहिए लोक लेकिन कहै छै। काल्हि हम मरि जेबो। नहीं नहीं बाबू, सहिए लोक कहै छै जब बुरा वक्त आबै छै ना तऽ माइयो बाप मुंह फेर लै छै। कथी के माइयो बुरा बाप वक्त? मुंह फेर कथी लै के? छै। आँय? आँय? ना एखन जे हम सिया घर में रहती हमर सिया मदरा कमा कमा हमरा दितै आ नीक रहतै तऽ एकटा बेर हेलो बेटी, हेलो बेटी या न दुइयो तै दिन तऽ या एकटा न। मौका दही ना, आँय? मौका हमर शपथ दही ने। खेलकै, आँय? आ तखन तो नखरा हँ, केने जन एना तू बाजै छौ जेना तू कहियो ओकरा बारे में जनिते नहि छौ जे ओ केहन छै नहि छै। आँय? की करबै? जनिते नहि छौ। दोसर बियाह करबै, दोसर से अच्छा, करबै, क्या करब दोसर आँय? से? क्या करब हम दोसर से? अगर हमरा कपार देख, तऽ जरल रहत दोसरे तऽ एक बियाह से करबै, करतै, दोसरे ओने से देबै। करबै तऽ कहि ना दे, तऽ मेहमान माँ के हम जवाब दऽ देबै, जवाब जवाब दऽ देबै। बाप भऽ कऽ एहन एहन बात कहै छौ, से लाज बाप शरम नहि होइ छै? हम ओते आँय? बात लाज कहै छी शरम नहि होइ आँय? छै? बाप के बात पर विश्वास नहि होइ छौ। विश्वास नहि होइ छै। दू दिन लोक नहि चलऽ हिनकरा नहि दुआरि दैया पर एलियनि हमरा। हन, 2 दिन आँय? नहि रहलियनि तऽ लोक नहि चलऽ दै छनि, लोक नहि हिनकरा नीक कहै छनि। आँय? सोझे मना करहो जे तू बुझिए ने हमर बाप मरि गेल नहि है हमरा दुआरि पर, से किया नहि कहै छौ? आँय? अच्छा। लोक कहैया एना, लोक ताहिसँ कहैया कथी एना। हेतै? जनमल हो नहि, तू, नहि। पोसलो हो तू, रखले ताहिसँ हो की तू, हेतै? भरि लगतै ताहिसँ दुनिया की लोकके। हेतै? आँय? ताहिसँ की होइ छै? जखन देखो तखन नहि जखन तऽ चारि गो देखा हमरा तखन। कहत नहि अयबो, नहि रहबो तोरा दुआरि पर, से है ने भारी एते लगै छियै तऽ नहि रहबो। गई एकटा मौका दही ना। आओ साला। आँय? एकटा मौका दही ना, कहलकै आधा जे गो नहि मौका। जेती। देखियौ बे, आँय? मरि जेबो हम। हम ए, छौड़ी, घूस के दवाई खा के मरि जेबो। ए, हाँ, सुई सलाद कऽ के। की तोरा मन में चलै छौ? बाप बूढ़ भऽ गेलो, बियाह शादी केलको केना केना कऽ कऽ कर्जा बियान उठा कऽ तोरा इहे पर रहेला दे, बाप माय के देहरी नहीं पेला कि ससुराल बसेला। तो तऽ बौआ बुझै छी ना, आँय? आइ जे तू कमा के भौजी के नहीं देबहो तऽ रहतऽ भौजी तोरा पर? आँय? दुनिया में से बहू के अलावा आरो भी एगो परिवार बसबै के लेल कतेक चीज के जरूरी पड़ै छै। हम मनलियै हमर से छी, हम ओकर बहू छी। आँय? अब ओ नहि कमेतै, हम नहि कमेबै, दुनू प्राणी मिल कऽ दुख सुख नहि झेलबै, दूगो रुपैआ नहि रखबै, अग्गी होइ छै खग्गी होइ छै, 12 अङ्गना हमरा छिछिया फिरैया, एगो नून लए एगो तेल लए, लोक सब गाँवके हमरा ओलहन दैया, परताना दैत रहैया हरदम। ई हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा के सिया लऽ कऽ हम कथी करब? आँय? हम बाप उल्लू उल्लू के पट्ठा है? मेहरबान अहाँ चुप रहू ना, अरे अहूँ के अहाँ शांत गलती रहू अछि, ना। अहूँ के गलती अछि। जब मान तक लही कि भैया मानै नहि छै कमाइ गलती, हाँ। सुनी तऽ सुन, तू इज्जतदार घर के अगर बेटी छी, इज्जतदार घर के बहिन छी, तऽ अगर घर वाला नहीं कमाई खटा है तऽ तू ही कोनो काम धऽ लेता। से हमरा हाँ? कतौ नहि जाय दै छै, कुछो नहि। बसे वाली बेटी नमक रोटी खा के दुख सुख खाट के ससुराल में बैठ जाइ छै, आ जकरा नहीं बसे के रहै छै तऽ ओकरा घिओ मलिदा दै छै तऽ ओ नहि बसै छै, ओ नैहरे में आके दे धनिया हाँ। खसा दै छै। ई सिखा एहन रहलै, कोनो बात नहि। एतुका के बेटी अरे के अहाँ सिखबै शांत रहू। है। अहाँ जेनाहिते शांत करिया अहाँ दाइ। शांत रहू देखी मेहरबान। ओनाहितो बाप बूढ़ भऽ गेलो, माय तऽ छौ नहि, बुढ़बा केना केना कमा खटा के घर परिवार चलाबे, अपन पेट ओकर पहाड़ है, आ तब तू यहाँ पर बैठ के खा रहल छी तऽ कतऽ से भरपाई करतै? ओते शादी ब्याह के कर्जा है, कते जमीन जथा बुढ़बा के बिका गेलै। आँय, आब जे तू चाहै छियै तऽ रहि के जे हम एना ने रहब आ तब बाप के देहरी नीपब, एकरो इज्जत प्रतिष्ठा छै ने। गाँव घरके लोक सब दूसै छै, लोक बेटीके शादी किया करै छै? जे ससुरारिमे बसै, जब तक कुमार रहै तब तक बेटी नैहरामे रहै तऽ ठीक रहै, लोक कहै कि कुमार बेटी तऽ नैहरामे रहै, आ बियाह शादी कऽ लेल कऽ देलकौ तऽ हर तरहके उलहन परतर एकरा दै छै ने कि बियाहल बेटीके घरमे रखने है। कते बड़का बौआ। हानिके बात होइ, इज्जत प्रतिष्ठा बर्बाद होइ है। गाम में नहीं जाइ छी, चौक पर नहीं जाइ छी, गाछी में जाके बैसल रहै तब छी। की करतै? एकरा कोन गलती है? कोन पापी केलकै जे चौक पर नहि जेतै आ गाछीमे जाके बैठतै? कोन गलती केलकै ई? सही कहै छौ भैया, सही तो कहै छौ। अरे एक कहावत कोनो मौका तऽ गलत दौ नहि ना। छै जे ससुरारि के लाइत नीक लेकिन लैहर के भात नहि नीक। देख, आइ 2 दिन जुमा जुमा लैहर में हमरा रहला नहि भेलै, सर समाज दुनिया जहान बाप सब मिलकऽ हमरा ताना कसऽ लगलै, सब मिलकऽ सबके भारी लागऽ लगलै। आब समझमे अयलै हमरा जे शादी केलाके बाद बेटियो नैहरमे बोझ भऽ जाइ छै। केतनो दुख हुए, केतनो तकलीफ हुए, भले भीख किया नहि माँगऽ पड़ै, बोनि किया नहि करऽ पड़ै, अपना समाजमे अपना ससुरारिमे माँगिकऽ जिन्दगी अपन यापन कऽ लिअ, लेकिन नैहराके आशा नहि करय। भैया, हम एते दिन रहलियै ताहि खातिर हम अपना बाबुओसँ माफी माँगै छी, तोरो सबसँ माफी माँगै छी। कथी लए माफी आइके मांगै बाद छै? आब घुरि कऽ हम नहि आबि सकै छियै एहिठाम। आबेला नहि मनाय। हँ, कोनो कार्य प्रयोजन भेलै, कोनो पूजा पाठ भेलै घरमे, कोनो देही नीक या बेजा हमरा बच्चा की मोने पढ़- खराब भऽ गेल। आई है, बस भऽ गेलै। आ मेजमान, जो, जो, अहूँ के कहै जो, छी, झोरा आइ बना ले। के बाद अगर कोनो तरह के हमरा सुनऽ मे आयल तऽ हम बिसरि जायब अहाँ जमाय सही छी। बात ततेक कहै की अहाँ ताकेश कऽ मर्द देब। छियै, अहाँके हाथ में औरत के केना रखे के, नहि रखे के। अहाँ अगर सब कुछ पूर्ति करबै, भरपाई करबै, कमा खटा के देबै, जोड़बै चितबै, तऽ किया जेतै नहीं? किया जेतै? ठीक है, बहुत बहुत आइ धन्यवाद। के बाद जे गलती सुन लेली तऽ अहूँ के दरवाजा पर, नहि घर होतै। पर जाके 10 आदमी से बेइज्जती बेइज्जती चल करत। लियै, इहो लऽ लू ने, बाल्टी, बाल्टी लऽ लिअ। देखियौ, देखियौ। बाबूजी। अरे, केटा बाल्टी है कहीं बुढ़वा के? नहि नहि, जा दियौ, जा दियौ, लऽ लिअ, लऽ लिअ मेजबान। देखियौ। कोदारि लऽ लै छी तऽ बैगन कमा के है, बुझलियै? ठीक छै, ठीक छै, जाउ, हम दोसर ई लऽ राखू, लेबै। ई राखू। हाँ। बुझियौ, अपना बाथरूम में तऽ गेटो नहि लागल है ना, तऽ ई गेट लगा लेबै की? ठीक छै, नहि नहि, जाउ, नहि नहि, जाउ। नहि ना कोनो एतना। भीख मंगा बिल आँय? तो है आँय? से जा। नहि ना कोनो एतना। नहि आँय, नहि, देखने हम करियौ। दोसर बनवा लेबै। ठीक है। जाउ।